बेटी तोरा नीचा से ऊपर पाती पाती ते तारा लगबू। गए गए, कोन माटि के गढ़ल ई मूर्ति भगवान हमरा करम में लिखल गई गई। जय माटि के तू छा उहे माटि के हमहू छी। अच्छा मरकी वाला कहीं के आइ के रहते तऽ हमरा दाँती लगैत, हम भगा देबै तऽ कोनो मेहमान के भगैते तऽ गाल मुँह नहि फूलतै गाय, आ फूलतै तैयो मारतै। ऐसा निमन जहर लाना खा कऽ मरि जाइ छी। ना ना अभी नहीं मरा देबो गे। तऽ हम कथी करबै? बड नीक तोहर दिमाग चल, तऽ तू अपन दिमाग चला आ हमहू चलली। कतऽ चलले, कतऽ चलले? जाइ छियै गहूम काटे लए। काटे लए? हाँ। जा। अते। भगवान करे वही में भुइसप्पा धो ली एकरा। कथी कहली? नहीं कुछो, जाओ ना। अते। गए गे, कते न्यूज सब सुनै छियै जे गहुमन डसि लै, हर हर्रा डसि लै। केकरा? देखै छी मौगी के बात सुनऽ लए छरपटाइत रही। दोसर के कहलियै या अच्छा, जे ठीक। कोई गोरा डाइन जोगिन सँ जे छै जे भुइसप्पा बना हमरा संग के डसा जाउ ना। एहने छिच्छा पर दीदी एकरा हम नहि बरतोहारी ने पठेलियौ। हम कहलियै जतऽ बरतोहारी करऽ ला तऽ बेटा वाला नहि बुझलै जे एतनी टा के बेटी है, बियाह नहि होत। तब ई अपने से गौआ समाज के लऽ कऽ तब ई कथा कुटमैती करैली, आ ताहि नामे एहि बुढ़वा एना करैया। कहता गे मेहमान अतै, मिथिलांचल में कहैया जे मेहमान के मतलब भगवान, ओकरा स्वागत नहि करबै, खाय लए नहि देबै तऽ कथी कहत लोक? थुकबे करत। कोनो बात नहि, अपना घरके भंडा न बकरी खा गेलै। जाइ छियै दियादनी घरे, कोनो तरकारी भेटतै 6 तरुआ न भुजुआ बनेबै, बुढ़वा ओहिना पकड़ैत रहतै, बड़ खुश करतै, 4 लाठी मारतै। जिंदगी भरि मारि खाइते एलिया, मारि गारि सहब रौ तानि भऽ कऽ रहब। जाइ छियै दियादनी घरे, दीदी या दीदी या कोनो हरियर तरकारी नहि हबे। हमर साउस जिंदाबाद, हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। हो जेकर ससुरार रहते जिंदाबाद तेकरा कथी के टेंशन, कथी के फिक्र। जहिया से हमर बियाह भेल तहिया से हमर मतार भरि दिन टर टर करते रही है, कहीं अठी बा बियाह कलके तऽ निकम्मा भऽ गेलै। एकटा बात कहत हो, हो दिन समय कते खराब भऽ गेल, तू सब कहत कते खराब भऽ गेल है कि आधो घंटा के लागी घर से बाहर जाइ छी ना तऽ 4टा छौरा सार हमर दरवाजा पर हुल हुल करऽ लगी। आ हमर कनिया है सुंदर, कोन ठेकान कहूँ फुसला लेलकै केओ, तब ताहि दुआरे अहाँ जे होतै से देखल जेतै। हम कतहु नहि जाइ छी कमाइ, आ रहि गेलै कमाइ धमाइ काम करैके बाद तऽ जाइ छी ससुरारि। हो ससुरारिमे थोड़बे ने काम काज करऽ पड़तै, ओहिए मजा ठाढ़ से खबै आ रहबै, एकदम जिंदगी आराम से बीततै। देख अपना कनिया के कहि देले 4 घंटा पहले तैयारी भऽ जाओ, अभी तक नहीं अलियै। करिकिया। हाँ ये। ए कतऽ छै? गई दैया गई अबै छी। ए तोरा कते टाइम लगे हौ? हे भगवान, ये धिया पुता जकाँ कैला चेहाय लगै छी? आय हाय हे। ए? करिकिया। आइ हम केहन लगै छी? वएह तऽ आइ तऽ सोझे सोना जी का चमकै छी गे, बड़ सुंदर लगै छै। हाँ तऽ भरि राति मेकअप कर लिअ तऽ नहि चमकबै? हाँ उहे तऽ तोरा मेकअप के चक्कर में हमरा बाप के 10 कट्ठा जमीन बिका गेलै। आय आ वही चलते घर में सब दिन झगड़ा होई है। हाँ शुक्र मनो शरद हुआ। हाँ। घर बाकी रह गेलो। अरे नहीं, नहीं, रह दे ना, सुन है। कथी? करिकिया हम तोरा से कते प्रेम कर छियौ। हाँ। तोरा मालूम हो ना ये हाँ। तोरा छोड़ के 1 मिनट कतौ बाहर जाए के मन नहीं करिया। ये एकटा बात कहू? हाँ। यहाँ जे हमरा कहलियै या कथी? राइते। हाँ। से काल्हि भोरे भोरे तैयार भऽ जइहे कतौ जाए के है। कहाँ कहलियै कतऽ जाए के है से? ए बुद्धू, हे तो तोरा नहिरा जाए के है। नहिरा? हाँ। हे सुन ना, चल भैया आ दोनों प्राणी घर जमैया बन के ओहिया रहब। घर जमैया बन के? हाँ देखी छी हमर माता तोरा जे बात कहियो ना तो हमरा नहीं निमन लगिया। हाँ ये देखियो। हाँ। माय आ हमर ननैद। हाँ। हमरा कुछो कहि दै हबा हाँ। तऽ हमरा फरक नहीं पड़िया, मगर अहाँ के भौजाई गदिया के ओकर मुंह देखै छी तऽ हमरा अरे अरे, ओकर बात नहीं करना, वही गाय मुंह वाली फूलों के बात नहीं करना, अपना दोनों आदमी के प्रेम देख के हाँ। ओकरा जरनी पड़ी है। ये तऽ शंखा लगैया। केहन शंखा? कुमार में पहिने भौजाइ जरे चक्कर छा। गे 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 करी के हे हे तोर शपथ एहन कोनो बात नहीं। चल ना, जेबे कि नहीं जेबे? हाँ, कैला नहीं जायब? आय अपना तऽ कमाइ नहीं सकै छै, देहने तऽ घुनाठी लागि गेल हूँ मरकी वाला, तऽ हमरे मतार बाप के दाना पर नहीं पलबे तू। बस भऽ गेली ना, कहै छी बहुते प्यार करै छी आ दुनिया आदमी ताना देबे करे, अब तहु ताना मारी छै हमरा। हे भगवान, ये हमर बाबू सोना। हाँ। प्यार से कहलिया। प्यार से? हाँ। गे रानी गे, प्यार से कहबे ना तो तोरा लागी तो जानो दे देबो हम। हाँ तो चलू ना। चलबे? अच्छा तू कह, प्लेन से जेबे कि ट्रेन से जेबे कि बस से जेबे, बोल। बाप किन के ध देने? हाँ। आय अपना कमा के किन छे प्लेन आ ट्रेन कोढ़ीबा। बस उहे अजमैलू है, कते प्यार कर छे, बात बात में ताना मार छे। देखिए कोनो दिन मिर्चाई गाछ में लटक के मर जेबो हम। कह गए बाबू हमर ये मजाक कैलिए। मजाक कैलिए? हाँ। त सुन ना, कहै छे कहू ना। कमाई तो नहीं छी, कथी करू, कुछो न है। हे सबसे निमन साइकिल से चल। साइकिल से? हाँ। किनने छियै? नहीं, मांग के कसलिया से किन लिए या? मांग के अनलिया। क्या कर? राम नारायण ठाकुर से। ये दो देलका? हाँ, ये आई साइकिल देखी। ये मांगे? हाँ यार। हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ ना। बैसू? हाँ। अच्छा लू। हाँ बाहू, निकम आदमी के बड़ मैनेज करके चलब। चलू ना, पकड़हू नहीं दे। पकड़ लू, कैस के पकड़ लू। हाँ, नजदीक हो गया। आ जैबै हम सिनेमा देखा आ सैया संगे हम गे गे करी किया। हाँ आथी। आ जैबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गे, जैबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गे, सैया के उल्टे पुल्टे मान गे, सैया के उल्टे पुल्टे मान। हो बाऊ। My God. गे गे करी किया गे, केना गिर पड़ली गए? हो बाऊ, डारो तोड़ देलक। आय आय ले ले उठ उठ। बतैया गई। मरकी वाला नहीं तान साइकिल नहीं संभरू कोढ़ीबा। गए ब्रेक मार लिया अचानक उलट गेलिया। बदिया गई। हाँ। यही टांग में मोचार पड़ गेल। अच्छा अच्छा ई सुखाओ, हम नहीं चला सकब। टांग टूट गेलौ? हाँ यही बुझाइया। टूट गेलौ? ओ बाबा बाबा बाबा, दादा रे दादा, हमरा सन निकम्मा आदमी के संग में एक रुपया नहीं। हमरा तो साइकिल के पंचर सटा वाला 5 रुपया नहीं है, टांग के प्लास्टर कत से करबे हो बाऊ। ये उठा के ल चलू ना। आय ये करे के हिम्मत कर, हिम्मत कर ना। हमरा बहुत नहीं होत को नहीं हिम्मत। सार जत्ते भेलो ना ऐ साइकिल के वजह से, ऐ साइकिल के वजह से भेले सार। पहले साइकिल के हम तोड़ी छी। हे याई गई दैया गई, याई साइकिल के केला तोड़ै छियै? ये हमरा कुछो नहीं भेल है, देखियो तो हम कते नीक से चलै बुलै छियै। गहे छगल भगल वाली अभी तक कहल के हमर टांग टूट गेलै, देखो। ये मजाक कैलिया। आई गए गेहन मजाक हमरा बड़ नीक लगैया। साच? मुच्चा सुन ना। कथी? पछा आगा पछाड़ी बैठले ना। हाँ। तो गिर पड़ले, सबसे निमन अगाड़ी बैठ जो। अगाड़ी में? हाँ अगाड़ी बैठबे तो नहीं गिरबे। नहीं ये नहीं, हम अगाड़ी में नहीं बैठबे। कैला? कोनो यहाँ ब्रेक मार लिया हमर मुंह फूट गेल तब। हे भगवान, गे पगलिया गे, घर वाला घर वाली जब टकराही ना तो मुंह नहीं फूटी है। तब बड़ी बड़ी है। रसीला छी। अहू एक नंबर के चमचकिनी छी। बैठब? हाँ। हाँ बैठ जा। होते लू। भगवान हे बजरंगबली बचा ले, बचा लिया। आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे गे करी किया। हाँ ठीक। आ सैया जी पैडिलिया मारतहूँ पैडिल घंटी टना टन गे। ए हम पैडिल मारै छी, अहाँ घंटी बजाओ कतौ न ठोकत है, बुझलियै? आ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, सैया जी पैडिलिया मारते घंटी टना टन गे, सैया जी पैडिलिया मारते घंटी टना टन गे। हेलो सखी हे आई तरवती को बेटी संगा जमाहिया ताही बेटी संगा जमाहिया ताई भुजाबाई ओला परोर सखी हे आई तरवती को गाय दैया हे मेहमान के ओल परोर बड़ चिकन लगै है तऽ चट दबर परोर हमर दियादनी दऽ देलकै या ओल बारिए ने छलैया छह तरुआ न भुजुआ बनेलियै हुआ दूध आनलियै हुआ आ बढ़िआँसँ स्वागत करबी कुछो नहि खाली बाट देखै छियै बुढ़बा बाबासँ पहिले मेहमान आबि जाय हुनका स्वागत कऽ देबै हँ खाली मेहमान आबि जाय भऽ गेलै आरो। गाय के छै गए अनेरुआ माय गई गोर लगै छियौ खुश रह माय गोर लगै छी अनेरुआ जनमल जकाँ केना साइकिल चलेलको गे बेटी माय माय गई चोट लागि गेलौ अनेरुआ जलमल नहि फटल हवा जलमल केहन छै फटलहबा जनमल यहाँ आ अखनी मेहमान है तऽ छोड़ि दै छियै दीदी गै अखनी दोसर आदमी रहतै तऽ 1 लाख के दबाइ करा लेतै। 1 लाख तऽ कथी हम चिन्है छी माय के हँ हमरा गाँव ने ये चलै है यहाँ के दीदी गे कतौ रोड पर बैठल रहै छै कोनो मोटरसाइकिल वाला बुते झटको लागि जाइ तऽ नहि दबाइ कराबै छी गै ओतबे नहि गेठिया के बतरस के चीनी के सब चीज के इलाज भऽ जैतै माय हँ अहाँके एते बीमारी हवा की बुझै छियै बूढ़ आदमी के बीमारी के गोदाम रही है नहीं नहीं उ तो ओकरा ब्रेक नहीं लगले ताहि अच्छा दुआरे। छोड़ू कोनो बात नहि केना एलियै मेहमान छोड़ दे। ए निम्ने से एलियै अच्छा सब चीज बढ़िया हबे ना अब पहले तो जेहन तेहन आप ससुराल रहले तो बढ़िए रहबे ना या चल गए बार बहुत दिन पर देखलियै या मन तऽ खुशी भऽ गेल हाँ आ बाबू माय सब ठीक है ना माय देखो हमारा बारे में पूछू हाँ अपना बेटी के बारे में पूछू हाँ। लेकिन हमारा बाप मदार के बारे में नहीं कैला कैला कि हमरा लागे हमर बाप मदार मर गेलै गई झगड़ा के नहीं होके आ, बैठू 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 छोड़ छोड़। बाप आ मतार नहीं बाजू माय फुट। मेहमान चुप ना, बाप मतार बटकर के माय, गे हाँ माय। बाप मतार के गैर नहीं लोग पढ़ैया बैठू माय हाँ पंखो नहीं चली हवा गई दैया गई पंखा के बात कथी करै छी मेहमान गई पंखा में कंडेंसर लगवा ला जे यहाँ के ससुर चढ़ले 4 गो ईंटा गेट के कुर्सी लगैने रहो अच्छा गई एगो ईंटा पिछड़ि गेलै यहाँ के बाऊ के टांग तऽ एना भऽ गेल हाँ तो माय माय गई हाँ तो बाबू चलै हौ चलतौ कैला ने यारो कछुआ जनमल जकाँ खरबर खुरबुर चलैत रहियो अच्छा, जिंदा है ना हाँ। भऽ गेलै या अच्छा ठीक है बैठू बैठ माय लेकिन है बड़ गर्मी लगे हमरा लगे एसी लगवा दे होतै गछर गई कथी गई माय ग केहन भऽ गेलै तो एहने एहने बेटीके कहै हे दीदी गई गजीर सन छली जमाइन सन भेली आ ससुरा गेने गिरथैन सन भेली आ गई एको रत्ती नहि सोचलकै हमर बेटी जे माय केना रहैत होत या कल फोनो करिए नहि बाप सब बतियाही हमरा सब नहि गे बड़ चलाक बनै छै आज हम कखन तो बाबू ला फोन करै छलियौ तऽ बाबू खाली कहै छलै गेल हौ माता टंडेली मार 10 कोइ ला बजै नहि है तऽ पेट केना भरतै या हमरा तऽ कहियो तोहरा बुझल हौ जे बाप हो केहन आज्ञा बेटी हाँ गई माय आज्ञा सास ससुर मानदान करैया हो गई माय हे ननैद सेहो मानैया सास ससुर आ हमर ननैद हाँ। देउर सब कोई बड मानै चल बढ़िया। मगर हमर दियादनी हाँ। गई उधर चाहे तऽ हमरा देख नहीं सकैया हाँ गा सास ससुर मानबे करै हो दियादनी ननैद दियादनी कही आ देउर ननैद मानै हो तऽ दियादनी नहि मानलकै तऽ की भेलै बढ़िया से चिड़ के एलियै या बड मार मारली दुनू प्राणी अच्छा कोनो बात नहीं है ओना नहि मारऽ पड़ी है यानी या हाँ मेहमान के चालि चलन खराब भेल जाइ कथी के कथी करलक उ माय गाय केलक कुछो नहि गे दीदी गे जखने हमरा बेटीके देबो यौ भैया हे चाय खदकैते रहै हल्ला करबै ये मेहमान ये ये कप चाय पी लू ये कहते नहि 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 काम है हमरा निकलि जाइ आइ जे जेतै तऽ हमरासँ बुरा कोइ नहि आइ कहिया अबै जे माय छह तरुआ नौ भुजुआ बनैने है बड़ मेहनतसँ हाँ तऽ खा लियला पी लियला फेर यानी नाश्ता कऽ लेतै चाय पी लेतै तब जेतै अखनी नहि जतै कथी हाँ कहि दी अगे जाय लागी हाँ तऽ कथी खा कऽ जेतै याई हाँ की बात? ये देखियो ना माय कथी कहबै ये। अरे कुछ नहीं कहू रे, अहाँ के चेहरा के चमचमाहट से हम बुझ गेली। कथी? एबते मातर माय 10 कट्ठा जमीन अहाँ के नाम पर लिख देलक। मुर्खी वाला ओइ से बेसी आरो कुछ नहीं सोचाई। हाँ तब कैले तो खुशी। ये हाँ माय कथी कहलक या? कथी? आन बाजी यहाँ अबै छलियै हमरा दिए लागी। हाँ तो हमरा धऽ दै छलियै। हाँ। आ ओहने चलि जाइ छलियै। हाँ हाँ चलि जाइ आ छलियै। माय कथी कहलक? हाँ। एहि बाजी मेहमान आयल है तऽ मेहमान के कही खा लिअ पी लिअ तब जाय लागी। कथी? हाँ खा पी के चलि जाय ला। खा पी के चलि जाय के लागी? गया ना कहले ठिठिया है कैले या ना ठिठिया छी कथी भेल? माय अहाँ बात ते ने कहलियै। कथी? अहाँ कहलियै खा पी के चलि जाय के लागी। आ गया तऽ बिना खेने जेतै गा। आइए चलि जेबै। देखिए माय हाँ। हम दुनू प्राणी जाय ला नहीं छियै आयल। मतलब? मतलब दुनू प्राणी घर जमैया बन के रहल आयल छी। नहीं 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 गोर लगै छियौ गे बेटी, हे मेहमान गोर लगै छी। गए गए हमरा बुते नहीं ये अते भार हम सहबौ गे बेटी। ले धर जा जहिना एली तहिना चलि जा, गोर लगै छी। चल जाओ। मेहमान जमाई के भार बहुते बड़का है, हम कमजोर आदमी, बाप कमौआ नहीं है, केना का गुजर करेबै गए? कहियो देबै तरुआ बघरुआ तऽ घटिया से लेत, आ जहिया साग भात रहतै तऽ पूरे गाँव ने घिनाइत जे सागे भात खियैलक। जाओ जाओ जाओ। गई माय। हाँ गई तू अपना जमाई के तब नहीं चिल्लही। कथी? गे तू नोनो भात देबही खाए लागी ना।